नमस्कार, हम छी रोहिणी झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम कहियो मुखिया जी में अपने सबके बहुत बहुत स्वागत अछि। एखन हम छी बलहा पंचायत के भुसकौल गांव के वार्ड नंबर 8 में और एतुका वर्तमान मुखिया छथिन अर्जुन कुमार महतो। एहिसँ पहिले हम कहब जे जँ अहाँ सब मिथिला मिररके सब्सक्राइब नहि केने छी तऽ सबसँ पहिले अहाँ सब सब्सक्राइब कऽ दियौ ताकि तमाम खबर अहाँ सब लग पहुँच सकै। तऽ एतऽ हमरा सब सङ्गे एतुका किछु ग्रामीण सब उपस्थित छथि तऽ हिनका सबसँ हम पुछबनि जे पंचायती स्तरपर जे योजना छै ओहिसँ हिनका सबके कतेक लाभ भेटलनि, जमीनी स्तरपर हिनका सबके वार्डपर वार्डमे ओहिके लऽ कऽ कतेक काज भेलै आ हिनकर मुखिया जी जे छथिन हिनका सब लए कतेक काज केलखिन। की नाम छी चाची? उर्मिला देवी। अहाँ ई कहू कि मुखिया जी के 5 साल के काज से अहाँ कतेक खुश छी? खुश छी। बाढ़ि 2-3 साल से अबैया, एको गो पाइ नहि दैया। 5 गो 10 गो वोट निकले हमरा घर से, आ एगो के मिलला भीन। आ एम्हर जे 4 गो है तऽ 4 गो पेट बान्हि लेने बाढ़ि होलै तऽ एकोटा पाइ नहि 2-3 साल से नहि दैया। 2-3 साल से पाइ नहि दै छै? नहि, बाढ़ि वाला पाइ एकोटा। आबै छै तऽ कहियो एतऽ हियाँ के अथी अबै हन, ओ पाइ दै है तऽ सबके अथी पर अकाउंट पर अबै हन। हम सब गे बाजार कएन बेर गेलियै, जचा वाला नहि देलकै कोइ मुखिया, एको दिन नहि देलकै, चिन्हबो नहि करै छै। कहियो नहि एलै? नहि, हमरा साला मुखिया नहि बुझायल जाइ, चिन्हबो नहि करै छै हुनका। वृद्धा पेंशन भेटैया? हँ। कते के? 400 के। कै साल से भेट रहल अछि? आँय? कै साल से भेट रहल अछि? 3 साल 4 साल से। 3 साल। समय पर भेटैया? हँ भेटैया, महीना आबै अकाउंट पर 400। हँ। ई जे लॉकडाउन भेल छलै ओहिमे जे कोटा में राशन भेटलै अहाँके भेटल छलै? हँ, फ्री वाला। हँ। हँ, दै छलखिन। कते के? हँ, दै है तऽ पूरे है, हमसब कोनो जोखै छियै, दै छलखिन हँ तऽ वएह लेलियै। की करतै। कै गोटा छियै घरमे? घरमे हम 20 आदमी छी। अहाँके की नाम छै चाची? हमर नाम की रहतै, हमर नाम सुनीता छै। तऽ हम की कहियै, हम कथी कहियै? तऽ अहाँ कतेक खुश छियै मुखिया जी के 5 सालक काजसँ? कतेक खुश छियै? हम मुखिया से खुश नहि छियै, हमरा के राशने कार्ड बंद भऽ गेल। अच्छा, राशन कार्ड बंद भऽ गेल? हँ, 5 आदमी के दै छलै हमरा, राशन कार्ड बंद कऽ देलक। दाना नहि दै है, एते लोक डोक लगलै, एते फ्री वाला दाना उना मिले, हमरा नहि दै है। तऽ कहै नहि छियनि हुनका? ओकरा हम की कहियै, डीलर कहै ओहि घर से बंद कऽ देलक अहाँके। कतऽसँ बंद कऽ देलक? कहलकै हुएँ से अहाँके बंद कऽ देलक, ऊपरे से बंद कऽ देलक। तऽ हमरा की कहै छी, हमरा एतबा ये बात है, आर कुछ नहीं है, बुझलियै? अहाँके घर लए पाइ भेटल यऽ? नहि, हमरा घरके पाइ के देत? हमरा लैट्रिनके पाइ के देत? कुछोके पाइ नहि हमरा आरके दै है। किछोके पाइ नहि किछोके देलनि? नहि। तऽ कहै नहि छियनि, देखबे नहि केलियनि हुनका एतऽ? मुखिया जी के देखलियनि है कहियो अपना वार्ड में? नहि, मुखिया जी कहियो नहि अबै है। मुखिया जी के हम चिन्हबे नहि करै छियै, जानबे नहि करै छियै। चिन्हबे नहि? नहि, मुखिया जी छोटा मोटा आदमी लग अबै है, हमरा आर लग नहि अबै है मुखिया जी। जा कुछ नहि दै हमरा आरके कहियो। एते एते घर दुआर भरि गाँवमे घर दुआर देलकै हन आ देने है, हमरा आरके नहि लैट्रिनके पाइ दै है, नहि घर दुआर दै है, किछु नहि दै है। अहाँ कहू चाची, नाम की छी? भुल्ली देवी। अहाँके भेटैया कोटामे राशन? हमरा राशन भेटै है। कते के? जते 5 आदमी छी जे मिले है 25 किलो से। एक गोटा पर कते? 5 किलो। 5 किलो के भेटैया। और शौचालय ला पाइ भेटल? नहि, हमरा नहि भेटल है। अपने से बनेने छियै? नहि है, हमरा शौचालय बनेनहियो नहि छी कऽ। नहि बनेने छियै? नहि। घर ला पाइ भेटल है? नहि, नहि घरे है, नहि घर ला पाइ भेटल है। बीच में घर है, बाढ़ि में डूबल रहै छी, चारू बगल डूबल रहै है, एते पानि हेल कऽ बान्ह पर आबै छी, ओ धार अथी आरी नहि रोड बना दै है। नल जल के की स्थिति है? नल आयल अछि? नल अछि अहाँ सबके वार्ड में? नल आयल है तऽ घर है दूर, आ नल धऽ देलकै रोड पर, तऽ रोड पर एबै नहाय लेल? पानि आबै छै नल में? नल में आबै छै पानि। कै टाइम के आबै के छै? 2 टाइम आबै छै, 8 बजे 12 बजे। अहाँ कहू, अहाँके की समस्या अछि? हमरा के एहिना होय कि कथी दे है, नहि सबके तऽ तहिना है, नहि रास अथी दे है, इंदिरा आवास आर हमरा आरके नहि घर है, नहि दुआर है, नहि कल है, अङ्गनामे किछो दै है। कहै नहि छियनि मुखिया जी के? मुखिया जी अबै है? नहि अबै है तऽ कथी कहबै? एको बेर भेंट भेल अछि? नहि, एबे नहि करै तऽ भेंट कथी होतै? एबे नहि करै है कऽ, नहि कल है, नहि घर दुआर है, दिए के तऽ ना चिन्ता लेबे नहि करै है कऽ, कोनो चीज नहि दै है कऽ। तऽ घर लए जे पाइ नहि भेटल तऽ कहै नहि छियनि हुनका? अयतै तब ने। आ नहि बाथरूम उथरूम किछो नहि, लोक किचन के पाइ दै है, बाथरूम आरके पाइ मिले, हमरा आरके किछो नहि देलकै हन। नाला बनल अछि अहाँ सबके? नाला काते काते बनल है का, पानी अबै है 2 टाइम, तो आरके कोनो मोजर नहि है का, कतौ टूटल है, कतौ भांगल है, कतौ किछो है। कोनो अथी नहि है का, ओहिसँ कोनो अथी मतलब नहि है। सोझे अपन नाला धऽ देने है। तऽ अहाँ की कहबै, अहाँ खुश नहि छियै हुनका काजसँ? की कहे, कहै है तऽ बाते नहि माने है। कोइ कह हम तऽ देलियै, आब जाओ का नहि हो का नहि हो, से बात कोइ तऽ ओकरासँ के लड़तै गा के झगड़तै गा, से ने बात होइ है। नाम की छी? विभा देवी। की कहै छियै? माने नल जे देलकै तऽ नल देलकै आ पल जबरदस्ती गड़ा देलकै आ तोड़ तोड़ि ताड़ि के बाद धऽ देलकै। हमरा सबके जब बाढ़ि होबै है तऽ हमसब घेरा जाइ छियै, ओन्नी कहाँ रास्ता पेरा हमरा सबके बना देलक। रास्ता पेरा नहि यऽ? नहि, देखियौ ने रास्ता पेरा नहि सर। हमरा सबके बाढ़ि होबै तऽ हमसब घेरायल रहै छी, ओहिमे रोड पर आबैके जगहे नहि है, केना कऽ हमसब एबै? लेकिन आओर कोइ की नहि किछो समस्या अछि? मने अहाँके कोटामे राशन भेटैया? हँ, राशन मिले। शौचालय लए पाइ भेटल अछि? शौचालय वाला नहि। नहि भेटल अछि तऽ कहै नहि छियनि हुनका? कहै छियै। तऽ की कहै छै? जे एतै तब ने कोनो अपना घर से दिए हम। के कहै छथि? वार्ड नंबर कहै छै, मुखिया तऽ गेलै वोट लऽ कऽ से गेलै छै, तहियासँ तऽ घुरि कऽ अयबो नहि केलैए। अच्छा, वार्ड मेंबर के कहियो हुनका नहि कहलियनि? मुखिया जी के कहियो नहि कहलियनि? नहि, मुखिया जी नहि भेटैए हमरा सबके। अच्छा, कहियो नहि भेट भेल चुनाव के बाद? कहियो नहि? कहियो नहि। वोट ले आब जे वोट है तब एतै, आ जब जेतै तब तक कहियो नहि एतै। अच्छा, सएह करै छै? सएह करै छै। तकर बाद दर्शन नहि दै छै। जे हमरा सबके बाढ़ि होबे तऽ देखियौ घेरा जाइ छी हमसब, हमरा सबके कोनो दुआरा नहि, दाना पानी सब भीज जाइ है, घर द्वार सब गिर जाइ है, आ टुटली फुटलीमे घरमे रहै छै, नहि घर है नहि दुआर है। घरो लए पाइ नहि भेटल? कुछो नहि। और देलहे के दै है। देलहे के दोबारा देलहे के दै है, हमरा आरके नहि देने तऽ नहि दै है। हमरा आरके किछु नहि दिए के ना लै अच्छा है। जिनका सबके घर छनि तिनके? हाँ, ओकरे सबके दै है, देलहे के दै है, दोबारा तेबारा ओकरे आरके दै है, हमरा आरके नहि दै है। की नाम छी चाची? हमर जगमाया देवी। अहाँ ई कहू कि मुखिया जी 5 सालमे कतेक काज केलथि? हमर कुछो काज नहि केलक, रमसल्लामे किछु नहि। की सब नहि केलथि से कहू। कुछो नहि, नहि इन्दिरा आवास देलक, नहि वृद्धा पेंशन घरवलाके देलक। 60 से ऊपर भेल है तऽ कथी कहू आब, कथी कहू? अच्छा, घरो लए पाइ नहि भेटल यऽ? नहि, पुस्तानीमे केकरो नहि, ददिये ससुरके नहि, नहि अपना ससुरके। कोटामे राशन भेटैया? हँ। कतेक क? कते अथी 6 7 गोरे के। कए गोटा छओ छी? गे 6 आदमीके। 6 आदमीके भेटैया। एक गोटा पर कते भेटैया? 4 किलो। 4 किलो के भेटैया। समय पर भेट जाइए ने? हँ। समय पर भेटैया? समय पर तऽ सब कोटामे 2-2 महीना बिकाय है, बटाइ है। अहाँके की नाम छी चाची? फूल देवी। अहाँ कहू, अहाँके की समस्या अछि? अहाँके की सब नहि भेटल अछि? हमरो सबके कुछो नहि देलक, नहि इन्दिरा आवास, 2 बेर से 3 बेर से, 2 बेर से बाढ़िके पाइ अबै है तऽ सबके अबै है, हमरा नहि दै है। अच्छा, अहूँके घर लए पाइ नहि भेटल यऽ? नहि, नहि ददिये ससुरके देने है, नहि अपने ससुरके देने है, नहि हमरा आरके अपना देने है। वृद्धा पेंशन भेटैया? नहि। वृद्धा पेंशन नहि भेटैया? कुछो नहि। कहै नहि छियनि हुनका? कहै नहि छियै तऽ। मुखिया जी भेंट कए बेर भेलै अहाँके? मुखिया जी हमरा सबके कुछो नहि। हमरा सब मुखिया जी के घरो पर पहुँचलियै जे हमरा सबके कैला नहि इन्दिरा तऽ आवास। घर पर जे जाइ छियै तऽ की कहलथि घर पर जे गेल छलियै? कुछो नहि कहे, कहे हँ मिलतै मिलतै। आब तऽ एहिमे की रिटायरे होतै तऽ आब कथी मिलतै? हमरा सबके कुछो नहि, एगो कमाए वाला। अच्छा, गैस चूल्हा भेटल यऽ, गैस चूल्हा? हाँ, गैस चूल्हा देने है। हाँ, गैस चूल्हा देने है, जे देने है तऽ केना ने कहबै जे नहि देने है। आ ई कहू, नल आयल अछि अहाँ सबके वार्डमे? नल अछि? नल तऽ आयल है, हमरा सबके एहिमे नहि है, कऽ नहि चलै। कहिया लागल छलै? परे साल लगलै, बेसी भऽ गेलै। तऽ कहै नहि छियनि मुखिया जी कि इहो लए नहि कहलियै? कहै नहि छियै। वार्ड नंबर अपना ला है, मुखिया जी अपना ला है, सब अपना अपना पेट ला है, पब्लिक के कोई नहीं देखे है। दोबारा में दर्शन। इम्हर आउ। हाँ, नाम की छी? कहू, नाम की छी अहाँके? हमर प्रतिभा नाम है। की कहै छी अहाँ? हम कहै छियै जे जहियासँ मुखिया जी जीत कऽ गेलन तहियासँ दर्शनो नहि देलक, तऽ फेर सामान कथी देतै, चाहे कोइ चीज केना देतै? अच्छा, मुखिया जी जहियासँ चुनाव के बाद जे गेलथि से एको बेर एलथि नहि? कहियो नहि। हमसब चिन्हबो नहि करै छियै मुखिया जीके। चिन्हबो नहि करै छियनि मुखिया? सहीमे नहि चिन्है छियै। किछु देबे नहि करै छथिन। कहाँ कुछो दै छथिन? किछो नहि दै छथि। बाढ़िओमे नहि देखै लए एलखिन जे की स्थिति है। नहि, अभी तऽ सुखले है। अच्छा, नाला नहि बनल अछि अहाँ सबके? नाला तऽ एतबे तक बनल है। नाला कोन कामके नहि है, पानी पासे नहि होइ है। पानि भरि जाइ छै एहिमे? भरि जाइ छै, पानी पासे नहि होइ छै। आ नलो देन छै, नलोमे कहियो नहि पानी अबै छै। मुश्किल से 1-2 मिनट लए पानी अबै छै। कोइ काम। अहाँके भेटल अछि गैस चूल्हा? हमरा गैस चूल्हा नहि भेटल यऽ। नहि भेटल यऽ? किछु नहि। तऽ कहै नहि छियनि हुनका? ऐथिन तब ने कहबै हुनका। हम देखनहो नहि छियै हुनका, घरे नहि देखने छियै, तऽ केना कहबै हम? राशन भेटैया कोटामे? राशन नहि दैया हमरा सबके। राशन अहाँ सबके राशनो राशन कार्ड अछि? राशन कार्ड तऽ अछि, मगर ओहिमे लिंक सिस्टम भऽ गेलै, तऽ ओहिमे लिंके नहि कहत काम करै है, ई नहि काम करै है, ओ नहि काम करै है। 2 महीना 4 महीना पर कहियो हमरा भेट जाइ है। पढ़े वाला आदमी 20 बेर छुट्टी लऽ लऽ कऽ जायत लाबै लए, 10 बेर दौड़बै छथिन। अच्छा, 10 बेर दौड़ाबै छै। की कहै छी? हँ, की नाम छी चाची? जेना एहि बेर नहि देलकै। नाम की छी? नाम की छी? हमर उषा देवी। की कहै छी अहाँ? जेना राशन लाबऽ गेलियै आ लिंक नहि भेलै, एहि बेर नहि देलकै तऽ दोसर बेरमे देतै ने, दोसरा महीनामे तऽ नहि दै हइ कोइ। नहि, ओ खतम भऽ गेलै, आब ओ हेबे नहि हइ। हँ, तऽ अहाँ कहू, अहाँके घर लए पाइ भेटल यऽ? नहि। वृद्धा पेंशन भेटैए? नहि नहि। तऽ वृद्धो पेंशन नहि भेटल? नहि नहि, कहियो नहि। घरमे ककरो नहि, हमरा ककरो नहि भेटल? ककरो नहि, कहियो नहि। कहै नहि छियनि हुनका? नहि कहबनि कि जे मरै हइ तकरा तऽ एहि गाँवमे देबे नहि करै। आ हम तऽ भले कनि खाइ पियै छी अपना घरसँ, ककरो नहि भेटै हइ। तऽ दूरमे पेंशन तोरा मिलै हइ? ककरो नहि मिलै हइ, देबे नहि करै हइ। आब कागजे बनवा लै हइ, 100 रुपैआ खाइए लै। तऽ देखलियै अहाँ सब एतुका स्थिति के। हिनका सबके कहनाम छै कि जे एतुका जे मुखिया छथिन से हिनका सब लए कोनो काज नहि केलखिन। केओ कहै छथिन कि जे एतऽ जे नल छै से नल एक बेर लगेलखिन, फेर तोड़ि ताड़ि कऽ धऽ देलखिन, आ नहि हिनका सबके शौचालय लए पाइ भेटलै। आ जे चुनावके बाद जे एक चुनावमे जे आबै छथिन वोट लए, ओहिके बाद कहियो नहि आबै छथिन। हैया अहाँ सबके नल देखा दी। एतऽ नल लागल छै, मुदा एहिमे पानि नहि आबै छै। आ ई कहै छथिन कि तोड़ि ताड़ि कऽ एकरा एगो नल एहि तरमे धऽ देलकै, एहि कल तरमे धऽ देलकै हमर नल। हँ, नल धऽ देलकै, ओहि कल तरमे धऽ देलकै एहिमे। तऽ चलू, आब हमसब चलै छी दोसर पंचायतमे आओर ओतुका स्थिति अहाँ सबके देखायब। सहयोगी खुशबू चौधरी संगे रोहिणी झा, भुसकौल, वार्ड नंबर 8, दरभंगा।